किछु दिन पूर्व जनकपुर धाम में नेपाली कांग्रेस के नेता शेखर कोइराला एकटा अभिव्यक्ति देलखिन जे देश में संहिता कार्यान्वयन के में सबसे बड़का बाधक ऊपर बैसल नेता सब छथिन, अर्थात संघ में बैसल विभिन्न पार्टी के नेता सब छथिन। हिनकर बात में कतौ ने कतौ सत्यता सेहो लगै छै, किया तऽ प्रदेश के जे विभिन्न प्रदेश के सरकार के जे एकेटा उपराग रहै छै जे हमरा सबके नहि प्रहरी प्रशासन नहि, नहि कर्मचारी सब हमरा मातहत अछि, तऽ सरकार कोना चलाउ। ओना संविधान के धारा 268 के उपधारा 1 में नेपाल प्रहरी, सशस्त्र प्रहरी आ राष्ट्रीय अनुसंधान विभाग संघ सरकार मातहत रहत कहल गेल अछि। आ ओही संविधान के धारा के उपधारा 2 में नेपाल प्रहरी प्रदेश मातहत सेहो रहत कहल गेल अछि। मुदा नेपाल में प्रदेश सरकार सब गठन भेला के 7 वर्ष बीतला के बादो में कोनो प्रदेश में अपन प्रदेश प्रहरी नहीं अछि। एकर एकैटा कारण अछि जे संघ सरकार प्रहरी संबंधी ऐन जे छै से संसद से पारित नहीं केने छै, जखन कि मधेश सरकार गठन भेला के 1 वर्ष नहीं बीतैत विक्रम संवत 2075 में प्रदेश प्रहरी ऐन पारित केने छलै आ किछुए दिन के बाद प्रमाणीकरण सेहो भेलै। मुदा अखन धरि प्रदेश सरकार सबके जे प्रहरी प्रशासन के लेल जे कही जे मांग जे छै प्रहरी प्रशासन हमरा मातहत रहक चाही से अखन धरि पूरा नहीं होबऽ सकल छै। आ ठीक ओहिना निजामती ऐन जे छै सेहो संघ सरकार पारित नहि केने छै, जखन कि मध्य प्रदेश में प्रदेश लोक सेवा आयोग सेहो छै अपने। मुदा जाहि हिसाब से लोक सेवा आयोग के काज करबाक चाही से करऽ नहि सकि रहल छै, जेकर एकैटा कारण छै संघ सरकार निजामती ऐन प्रतिनिधि सभा से पास नहि केने छै। जखन कि प्रदेश सरकार खास कऽ कऽ मधेश सरकार संहिता कार्यान्वयन के लेल प्रहरी प्रशासन आ कर्मचारी अपना मातहत रहक चाही से कहैत बेर बेर संघ सरकार के ध्यानाकर्षण करबैत आयल छै, धरनो पर बैसल छै मधेश सरकार के मंत्री सब, मुदा सब बेर हुनका सबके खाली हाथ घूरऽ पड़ै छनि। ओकर एकैटा कारण छै जे संघ में बैसल नेता सब ई संहिता कार्यान्वयन प्रति गंभीर देखबा में नहीं लागि रहल छथिन। एकटा उदाहरण एहि के एना कऽ लऽ सकै छी, जखन 2075 साल में प्रदेश सरकार प्रदेश प्रहरी ऐन पारित केने रहै, तहन ओहि के किछुए दिन के बाद में नेकपा माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्प कमल दाहाल प्रचंड धनुषा आयल रहथिन राम वृक्ष यादव के स्मृति सभा में सहभागी होबाक लेल, आ ओहि समय में ई ऐन के पारित भेला के बाद में कनि आक्रामक रूप में प्रदेश सरकार के थ्रेट के हिसाब से ओवरटेक नहीं करऽ लेल कहने छलखिन। हुनकर ई अभिव्यक्ति से सेहो देख सकै छी जे संघ में बैसल नेता कार्यकर्ता सब, नेता सब संहिता प्रति संहिता कार्यान्वयन प्रति गंभीर नहीं छथिन आ संहिता कार्यान्वयन के लेल प्रदेश में जे बैसल नेता सब छथिन हुनकर सबके मांग छनि जे अपन प्रहरी प्रशासन होबक चाही, तखन जाकऽ मात्रे संहिता कार्यान्वयन में एक डेग आगू बढ़ि सकै छी। किया तऽ जखन पछिला समय में देखबै तऽ प्रदेश में, मधेश प्रदेश में खास कऽ कऽ हत्या हिंसा के घटना सब बढ़ैत जा रहल छै, मुदा प्रदेश सरकार पर ई शांति सुरक्षा नहि कायम कऽ सकल प्रदेश में, से आम जनता में एकटा आरोप रहै छै जे प्रदेश सरकार चूकि रहल छै। आ जखन कि प्रदेश सरकार के कहब छनि जे हमरा मातहत प्रहरी प्रशासन अछिए नहि, तऽ शांति सुरक्षा के प्रत्याभूति केना करेबै। ओना समन्वय के काज कऽ कऽ, समन्वय कऽ कऽ सेहो ओ सब ई के प्रत्याभूति करा सकै छथिन। मुदा एकटा बात जरूर कहब जे संघीय सरकार संहिता कार्यान्वयन के लेल किया डरा रहल छै। संहिता यदि मजबूत हेतै तऽ नेपाले के लेल फायदा हेतै, नेपाल के प्रदेश, प्रत्येक प्रदेश एहिसँ प्रत्याभूत हेतै।